राखि दै छियै। आँय, कन्ना के जे छै से सब पसरल रहै छै। जाइ छियै सबके छज्जी पर लऽ कऽ राखि देला। कहलियै गे ललिया, राखि दे से हमर बेटी तऽ आओर ने एकटा काम करैके नाम लैत रहै छै। रखते सब फिट हो जैते। आ ई ढकना सब ततेक रुपैआमे दै छै से पूछे रह, आगी महग छै। एक गो ढकना जे छै से 30 रुपैआ। पिछला साल 30 रुपैआमे लेने रहियै, अभी तऽ हमरा लगैए 50 रुपैआमे एगो देतै। आ ई बसनी कहलियै काम भऽ गेलै तऽ राखि लै छियै, ओहिमे पानिओ पीबै बड्ड नीक हेतै। जाइ छियै छज्जी पर राखि देबै सबके। रे बौआ। हाँ मैं। कतऽ जाइ छी? कल आबै छै कनी एगो दोस्त से मिलके। रे आ कहलियो जे कॉलेजसँ जे टास्क आयल रहौ सब बनेलही? किया तऽ हमरा परसू फोन केने रहौ तोहर सर जे अहाँके बेटा आबैया कॉलेज, ने कहियो टास्क बनबैया ने समयसँ स्कूल आबैया, सब दिना जे छै से 1.5 घंटा 2 घंटा लेट आबैया। अरे तू कतऽ रहै छी रे? आब तऽ बच्चा नहि छी जे तोरा हरदम हम सिखेबो आ समझेबो। मैं कतौ नहि रहै छी, बस दोस्त यार के साथे कनी हंसी मजाक करत करत लेट भऽ जाय, ताहि तू दुआरे लेट भऽ जाय। दोस्त यार के साथे तू हंसी मजाक केलियै, तोरा पता छौ एकटा जे छै से किताब 1500 के आबै छै। गैस पेपर कते गेलै हन? अखन 2500 के गैस पेपर तोहर एलो हन। आ पढ़ै में नहीं ध्यान देबही तऽ केना हेतै? तू कोनो छोटा सा नन्हा सा बच्चा नहीं छी जे तोरा हम सिखेबो। माय तऽ जादे तोरा दिक्कत बुझाते, एकटा मोटरसाइकिल खरीद दे। मोटरसाइकिल खरीद दियो तब लेट नहीं होते, सवेरे जेबो सवेरे चलि ई एबो। कोन मन बढ़ू बेटा भली रे? रे सब चीज जे छै से चलि जाइ छै, बिरह जाइ छै धन और संपत्ति, लेकिन एक विद्या जे छै अगर पढ़ि लेबही तऽ वएह धन और दौलत जिंदगी तोहर सबटा वएह छी। ठीक, हम जो, समय घर से जो। जेबै। आर कुछ घर कहाँ जेबै, जाइ छी हम दोस्त से मिले ला। तऽ दोसे तोरा काम है तो भरि दिना हरदम छोरा छपाटी साथे जे छै से मिलै छै। आँय, ओकरा सबके ढंग छै, भरि दिना रहै छै बंसी लऽ लै छै, बे ओहि चौरी ओहि खत्तामे रहै छै माछ मारै, हैया बकरी लऽ लै छै आ चलि जाइ छै चरबै लए, या भैंसी लऽ लै छै आ चलि जाइ छै। उएह तू सिखै छै? एते खर्चा करै छौ तोहर पढ़ाइ लिखाइमे। तू हमर बाबू नहि छै, एकेटा नहि तू हमर बेटा छै, तोरे पर हमरा जे छै से लाज यऽ। हर चीज जे छै से पूरा शान और मरिया सबटा यऽ तोरे पर। अब तू जे एना एना करमे दोसर छौड़ा नहाइत तऽ गुजर जैतौ, सबटा जोगारी करतै, ईटा भट्ठा पर काम करतै, आ तू छै मजदूर करैवला। एहन जे छै से कोमल हाथ, एहन कोमल शरीर, पढ़ाइ करबही ने बौआ बढ़िआँ तोरा ऑफिसमे नौकरी हेतौ, आ बैठ कऽ भरि दिना हिसाब किताब करिहे। बुझि गेलै मैं, तोहर रामायण कहानी सब समझ गेलै। हमरा जाय दे, हमरा लेट भऽ रहल है। रे सुन ने रे, चल घर चल। घर कहाँ जेबै? कहलियौ तऽ एक बेर दोस्त से मिल के आबै छी तऽ अबै छी। हट घड़ी तू अथी करते रहै छी। किया हल्ला केने छै दुनू के? सब दिन किच किच करना जरूरी रहै छौ तोरा? गे किच किच की करै छै जानै छी? परसू कॉलेजके सर फोन केने रहै जे अहाँके बेटा स्कूल समय से नहि आबै छै। उएह जे हम समझेलियो हन भाइके तऽ बात नहि मानै छौ। कहै छै जाइ छै हरदम छौड़ा से मिलै लए। कथी जेतै छौड़ा सबसँ मिलै लए हरदम? गे समझाई भाइके। जोरे रे घर जो। घर हम नहि जेबै, हम जाइ छी अपन दोस्त से मिलै लए। माय गे। हाँ। ओहि दिन नाच जे चौक पर होइत रहे हाँ तऽ सब छौड़ा छौड़ी नाच देखऽ गेलै आ भैया ओहि टोला पर वाली छौड़ी के लऽ के स्टेज के तर में ढुकल रहो। तू अपना आँखि से देखली? आँय? आँखि से देखली तू? माय गे, आँख से नहि देखलियै, लेकिन कोनो कोनो कहै छी। गे चुप। आ ओना तऽ भर टोला के लोग जानै छै। लोक सब ओनाही जे छै से करै छै, जे आगे बढ़ऽ लगै छै ने ओकर पैर पीछा खींचऽ लगै छै। ओहन नीक घरके रिश्ता एलै तऽ से तोहर भाय कहलकै नहि गे माय, एखन नहि बियाह करेबै, हमरा कोनो नौकरी हुअ दे। तऽ हमर बेटा बड़ समझदार छै। चुप। लोक जते कहै छै आँखिक देखल नहि ओते कानके सुनल, कानके सुनल ओहिना जे छै से उघरा बार छै। जो छौरी बाते नहि समझैत रहै छै एको बेर। लोग अखन बजै छौ ने, एक ने एक दिन हम पता लगाइए के रहबै। हमरो नाम ललिया छै। कतऽ रहि गेलै ई छौरी संचिल से नहि जान। बड़ा गुस्सा ओकरा हमरा पर चढ़ैत रहै। अगर तू मिल जाओ जवाना छोड़ देंगे हम। तुम्हें पाकर जमाने भर से रिश्ता तोड़ लेंगे हम, अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम। सही में छोड़ देबो। कोई देखल को नहीं ना आबे? ना। पता हो बोल। हमर जे बहिन हो छोट छोटकी ललिया, हट घड़ी हमरा पीछे लागल रहै है। आइ तऽ हम समझा देलियै हँ। हाँ। आइ के बाद जे मुँह लगे तऽ तत मारि मारमे तऽ मारि के पठा कऽ दे हम सीधे। खूब के रंगे के। हम्म। अपने ओना तोरा रास्ता में कभी आयल करतो। हाँ हाँ के हाँ जब हो तो मायके सिखाबैत रहतो पढ़ाबैत रहतो, लेकिन हम ओकरा बातमे थोड़ी आबै वाला छियै। ना, ई प्यार के लिए प्यार, प्यार के कोनो बांध में बांधि दै छै, चाहे कोनो दीवार से घेर दै छै, चाहे कोनो रूम में बंद कर दै छै, केकरो न मानै छै। ओकरा तोड़ि के लोक निकलि जाइ है। ताहि दुआरे प्यार छै प्यार की। दो प्यार करने वालों की हो, दो प्यार करने वालों को जब जब दुनिया तर पाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी। कुछ भी कर ले दुनिया, कुछ भी कर ले दुनिया, मोहब्बत बढ़ती जाएगी। सही में जितनी मोहब्बत के जब जब प्यार पे पहरा हुआ है ना, तो प्यार और भी गहरा हुआ है। सही बात। सुन ना। हाँ। बैस ना, हम चाहे छियो हाँ कि तोरा जुल्फो के छाँव में हम हमेशा बैठल रहू। अच्छा। हाँ बुझली, हम चाहे छियो तोरा जुल्फो के छाँव में हमेशा बैठल एना रह। कऽ के सुतल रह तू। और जुल्फो नीचे घुसो। तू जुल्फो से हमरा ढकने रह। अच्छा। हाँ। तऽ हमर जुल्फो तऽ बान्हल छै। हाँ? हमर जुल्फो छोट भऽ गेल, तू कहली कटा ले, तऽ हम कटा लेलियो। एगो बात कहियो? बोल ना। तोहर जे बाल हो ना, बहुत एक खूबसूरत हो, रेशमी के तरह। कौन सा शैम्पू से नहाय छी, खूब खुशबू आबै हो? डब से। है। है ना, डब कंडीशनर लगबै छी अपना सुन बाल ना। में। बोल ना। अब हम ज्यादा दिन नहीं बर्दाश्त कऽ पेबै। हमरा तोरा बिना एको रत्ती नहि मोन लगै। हम चाहै छी कि तू हमरा से बियाह कऽ ले। सच्ची? सच्ची। वाह वाह वाह, माय लए कते सफाइ भैया दैत रहो तो, केहन किछु नहि छी। हम जे कहलियै कि हम सुनलियै या टोल पड़ोसमे चाँइ चाँइ भेल छी, तऽ तू हमरा मारऽ ला दौड़लह। अखन तऽ आँखिसँ देखलियै यऽ ने, अखन ककरो उधबा नहि उठाबै छी, ककरो कलंक नहि दै छी। आब जाइ छी मायके कह। ई की पालै छी? मायके जाइ छियै कह की गुल खिलबै छै ओहि छौरी संगे तो। सुन ना। हाँ। ई बात तू देख लीही तऽ इहे पर बात के खत्म कऽ दे, ठीक हो? आइ के बाद हम नहि मिलबै। एहन नहि होइ छै। कुत्ता कहतै कि हम बिष्टा खाना छोड़ देब, ई मानऽ वाला गप छी? हम नहि मानऽ वाला छियौ। हम जाइ छियौ माय। सुन ना, सुन ना। की कहऽ चाहै छह तू? एक मिनट रुक ना। जादे नहीं, रुक ना। कहलियौ कि अगर एकरा छोड़ि देबही आ कहि देतौ घरमे, तमाशा खराब हो जेतौ। बाप कुछ रे सोच जल्दी। बाप। नहि, सुन ना। हाँ। एकरा खलास कऽ दै छियै, दुनिया से एकरा उठा दै छियै। ठीक। सुन ना बहिन, एक मिनट रुक। सुन ना। की? कहलियौ कि ई देख लेलको, अगर घरे जेतौ कहै लए तऽ कोनो ने कोनो तमाशा खड़ा हेतौ, बुझली? एकरा मर्डरे करि दे। ई की तू बाजि रहल छ कि हमर बहिन है कन? धुर, अगर तोहर बहिन रहितो तऽ तोरा दुश्मन जकाँ न पीछा करितो रहे। अगर तोरा बहिने एतने प्यारा छौ ने, तऽ तू बहिनके लऽ कऽ हम चललियै। सुन ना, सुन ना। की? हमरा तऽ तू ही प्यारा छ, तोरे से हम प्यार करै छी। ठीक है, जब एहन बात है तऽ कोशिश करै छी। ई हमेशा हमेशा के नौटंकी के खेला के मेटा। हाँ, सुन ना बहिन। हाँ, कहलक की? हम गोर लगै छियौ, हाथ जोड़ै छियौ। हमर ई पैर सब नहि कान पकड़ा। पकड़ै छियौ। ई सब बात केकरो नहि कहिए बहिन, तू हमर बहिन छ। एहन मुँह का नीक छौ, चुरैनिया सुझलो तोरा? हाँ, एको गप के तोरा लग लगै छौ? बहिन, की हाँ? करबी? माय के कते शौक अरमान छी कि हमर बेटा एते सुंदर मखान जकाँ यऽ, तऽ हीरा जकाँ हम पुतहु लैती। आँय, आ से गलती केहन भऽ गेल। छौरी के टोला पर के तोहर प्यार पकड़ै छियौ, पसंद कान केलहो पकड़ै तू? छियौ, गलती भऽ गेल, नहि कहिए मायके। की तोहर कसम खाइ छियौ, ई सब ई आइ के बाद हम ई सब काम नहि करबै। आ भैया, आओ, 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 मुँहमे कपड़ा खोज, कपड़ा खोज। ई हटा दही ने, तब बुझि जेतौ। एना रह दे। बाप रे बाप। चुड़ैल नहीं आ, चुड़ैल नहीं आ तऽ ई नाच नचेतौ ने घरमे जे सुंदरकी के जगह नहीं मिलतौ। तोरा की बुझ सुन ना। पड़ै छै? ज्यादे टेंशन नहीं ले, इहो हमर रास्ता के कांटा बनल छै। आब एकरा साफ कऽ देलियै। लेकिन हमरा मन में बड़ी तकलीफ छौ जो। की? तोर बहिन तोरा सामने में हमरा चुड़ैल नहीं कहलको, हाँ, तू किछु नहीं कहली रे ओकरा। सुन ना, आब कहि देलकै तऽ की करियै? आब चलि गेल ने दुनिया से। चुड़ैल कहलकै तऽ ओकर परिणाम देखली ने, चलि गेल दुनिया से। चुड़ैल नहीं राज करै। की करबी? हाँ। सुन ना। आ दुनू आदमी चल आ दुनू आदमी बियाह कऽ लेब की सुन ना कोई आबे बुझा भाग यहाँ से नहीं तो पकड़ा जेबै अपना से एकरा वज्र खसतै एकरा कुश्ती फुटतै लकवा धरतै मरकीबा कहाँ के रहतै टटीबा सब देखियौ तऽ केना के सब चीज के ई पूरा चढ़ तेर लै छै आइ हम छोड़बै नहि आइ जाइ छियै हम अपना घर पर आ ओतऽ से अयबै तऽ पूरा देख कऽ एकर बाद एकरा हम देखा दै छियै उपराग देबै जाकऽ गे माय गे माय गई के पड़ल छै एना गई एहि बाध वन में कोई नहि छै तऽ सुनसान जगह में पड़ल छै गे माय गे ई तऽ ललिया छियै गे छोड़ी गे गे लाली लाली गे गे माय नहि बजै है जाइ छियै एकरा मायके कहै लए ई छोड़ी एतऽ जंगलमे सुतल छै हम जाइ छियै कहै लए एकरा मायके दौड़ कऽ ये भौजी ये ये भौजी की भेल सुनै नहि छियै ये ललिया है चोर में सुतल चोर में हाँ ई की बाजि रहल छी अहाँ आ सुतल जेना बुझाइ छै कि जे मरि गेल छै एना लगै छै दोसर बाल बच्चा के एहन अशुभ भाषा जे छै से हमरा लग नहि अहाँ बोलू आँय मरतै दुश्मन सब हमर बेटी क्या मरतै ये ये केना बजै छै चलू ना अहाँ देखबै बाहर की बाजि रहल छै अहाँ ये अहाँ बाहर फेंक दियौ ना भौजी चलू ना दोसर कोई हेतै यहाँ पगला गेलहुँ नहीं, अरे हम अहाँ बेटी के चिन्है छी चलू ना बेटी हम पड़ल अछि मरल पड़ल छल हमर भौजी देखियौ केना अहाँके विश्वास नहि होइए आब तऽ देखियौ रहल छै छोड़ू हाथ आब अहाँ जल्दी सुनियौ कहै छै छोड़ू हाथ देखियौ ई हमर बेटी छियै देखियौ ई देखियौ गे सासो तासो न चले है बेटी एतऽ की है सास के चलत ये चुप रह लिया ना तब अहाँ हमरा गे, उठ कहै के दाइ। उल्टे एतऽ किया सुति रहली गे लाली गे माय अरे गे ना कान पुछि छुबियो ना या देखियौ ना मरल पड़ल है बेटी अहाँके के मार देलक बाप रे बाप हमर बेटी के सास रे चले छै गे माय गे माय की भऽ गेलै जंगल में गे की भऽ गेलै ये कते सुंदर छौड़ी छलै ओ बाबू हाँ ना बाप रे बाप ये दीदी अहाँ एलियै तऽ केना देखलियै ये ये हम एलियै हन हमर देखै छियै सबटा भैंस मरवा चरवा पूरा गे बाप गे सारा बना बेटी ये जंगल में आग हकी भऽ गेलै बाप रे बाप ये भौजी नहि ये हम केना रहबै हम अपना बेटी बिना ये नहि ना करब गे दाय गे दाय नहि करबै से गे तोरा बिना ई माय नहि जिंदा रहतौ गे गे कते शौक हरमान सँ हमे रख पोसलियै बेटी के एगो काम काज नहि करऽ दै छलियै अपना बेटी के बाप देखियौ रे ना केना भऽ गेलै से कहू ना गै हमर दाय गे गै माय तोहर के राज जिंदा रहतौ गे ए बौआ गे के उठि कहै के छलियै बियाह दुरागमन सब बढ़िआँ से करबै आ बढ़िआँ से साइज वाइज कऽ एकर बापो के कते शौक रे बाप रे की बाप करबै शौक भगवाने हेर लेले ताके ले कानै छी भौजी नहि खानु गे मलेशिया में छै एकर बाप हाँ सुनतै तऽ वही देशा में मरि जैतै बड प्यार करै छलै एकर बाप रे बा गे उठ ने दाइ गे